प्रणाम सब गोटेके। जागू मैथिलके संग हम शिवम कुमार चौधरी एखन बेनीपुर परिसरमे एखन उपस्थित छी आओर एहिठमा विभिन्न पंचायतसँ नामाङ्कन करबैके लेल, एखन पंचायत चुनाव छै, ताहिमे नामाङ्कन करबैके लेल विभिन्न पदके प्रत्याशी सब आबि रहल छथि। हमरा संग एखन फेर नव एकटा प्रत्याशी जुड़ल छथि आओर हुनका संग बात करै छी जे हुनकर नाम की छनि, कोन पद पर जे छै से नामाङ्कन करै लए, हुनकर विचारधारा की छनि, आओर बात करै छी। सबसँ पहिने अहाँके बहुत बहुत स्वागत करब। अहाँके परिचय जानऽ चाहब जे अहाँके नाम की भऽ गेल? जी, हम चंदन कुमार, ग्राम पंचायत राज शिवराम 118 के मुखिया पद के उम्मीदवार छी। हम समस्त शिवराम पंचायत के मतदाता मांगके प्रणाम करै छी आओर संग बड़ बुजुर्गके आशीर्वाद लिअ चाहै छी। हम शिवराम पंचायत के नवयुवक मुखिया प्रत्याशी छी। अहाँके जे छै से जीतके बाद जे अहाँ पंचायतमे मुखियाके रूपमे सामने एबै तऽ अहाँके सबसँ प्रमुख काज की रहतै? सबसे प्रमुख काम छै जे शिवराम पंचायतमे हॉस्पिटल 20 सालसँ बन्द पड़ल छै। हम एकरा कोनो भी हालसँ, चाहे बेनीपुरके माध्यमसँ, चाहे जिलाके माध्यमसँ, चाहे राज्य सरकारके माध्यमसँ, हम सब जनता मिलके आवाज उठाके सबसँ पहिने एकरा जे छै से विचाराधीनमे लऽ कऽ हिनकर बढ़िआँसँ बढ़िआँ योगदान करब जे शिवराम पंचायतके ई बन्द पड़ल जे छै स्वास्थ्य अथी स्वास्थ्य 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 केन्द्र, ओकरा चालू करबैमे योगदान रहत। साथ ही शिवराम पंचायतके शिक्षाके जे छै स्थिति बहुत खराब छै, ओकरा सुधारैके हम काम करब। एखन जे बरसातके समय छलै ताहिमे सब गाँवसँ एकटा चीज सामने आबि रहल छै जे जल जमावके जे छै से असुविधा सौंसे छै, सब रोड परमे जल जमाव छै, तऽ एहि परमे अहाँके की विचार अछि? सबसे पहिने जे छै से 18 वार्डके जते भी वार्ड मेंबर भेलै, आइ तक ग्राम सभा नहि भेलै, आइ तक आम सभा नहि भेलै, न कोनो पंचायतके प्रतिनिधि नहि ककरो पुछलखिन आइ तक जे कतऽ आम सभा हेतै। प्रत्येक महीना आम सभा, साथ ही वार्डमे जते भी तरहके हेतै, सबके हम निष्पादन कऽ कऽ बढ़िआँसँ बढ़िआँ काम कऽ कऽ युवाके नामपर सबसँ बढ़िआँ रोजगार दऽ कऽ अवसर करब। बहुत सुन्दर लागल। आओर अहाँ चाहब जे जनताके अहाँ किछु संदेश अगर देबऽ चाहबै, जे अहाँके गाँवके जनता, अहाँके मतदाता सब छथि, हुनका जे किछु संदेश देबऽ चाहबै तऽ ओ दऽ देबै। जी, हम सबसँ पहिने प्रणाम करै छी। हमरा सब आदमी मिलके आशीर्वाद दौत, ओकर बाद जीतके बाद हम शिवग्राम पंचायतके इतिहास चेंज कऽ के देखा देब। चलू, बहुत सुन्दर बात कहलक यऽ। एकटा युवा सोच, एकटा जे युवा सोच होइ छै, हुनकर सोचैके जे क्षमता होइ छै से बहुत नीक होइ छै, चूँकि युवा शक्ति सबसँ बड़का शक्ति छै। आओर एकटा चीज आओर बता दी समस्त मतदातागणसँ जे केओ गोटा नेताके नहि चुनी। एहि दुआरे नेताके जे चुनबै तऽ हुनका अगर कोनो काज अहाँ कहबै तऽ ओ अहाँके बुझाके निकलि जेता। अहाँ सब अपना समाजसँ एकटा बेटाके चुनी, चूँकि बेटा परमे अधिकार होइ छै। अगर ओ गलत करै छै ने तऽ ओकरा कान पकड़िके अमैटके अहाँ बुझा सकै छी, लेकिन नेताके नहि बुझा सकै छी। ताहि दुआरे अपना समाजसँ एकटा बेटाके चुनी आओर एहन बेटाके चुनी जे अहाँके गाँवके, अहाँके समाजके सङ्ग सङ्ग अहाँके आगू बढ़ाबैत, विकासके रास्ता देखाबैत। एहिके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।